Zombie Apocalypse. नमस्कार, हम भुवनेश्वर शाह अपने सबके हार्दिक स्वागत करै लए चाहै छी हमर YouTube channel the creative mind प्रोडक्शनमे। आइ मिति 2080 साल माघ 12 गते शुक्रवार के दिन। आशा छै अपने एकदम स्वस्थ हेबै, सुखी हेबै और अपने के घर परिवार के संपूर्ण सदस्य स्वस्थ एवं सुखी हेबै। ये शुभेच्छा के साथ आइ के वीडियो में हम शीर्षक के तरफ बढ़े ले चाहब। आइ हमें चर्चा करे वाले छी नियमित आमदनी के स्रोत कोन हिसाब से सृजना कयल जा सकै छै, ओहि विषय में चर्चा करब। और आमदनी के स्रोत के गप करबै तऽ एहिमे दुईटा विकल्प के बारे में सेहो हम चर्चा परिचर्चा करब। एकटा दीर्घकालीन आमदनी के स्रोत कोन हिसाब से सृजना हेतै ओहि के विषय में चर्चा करब, आ दोसर अल्पकालीन लगानी के स्रोत की छी ओहो के विषय में चर्चा करब। सो हमर वीडियो हल्का लंबा रहतै, कृपया अंतिम तक देखे के प्रयास करबै। लोग कहलक जे वीडियो के साइज अगर थोड़ा सा छोटा रहती तऽ बढ़िया हेती, लेकिन देखियौ हमरा बहन कोनो शॉर्टकट था नहीं छै जे 5-10 मिनट में लोग के लाइफ टर्न कर देते या अहाँके मतलब अंडरस्टैंडिंग लेवल एकदमे उड़ा के ऊपर में ले जेतै। सो अगर हमर वीडियो सब वॉच करबै तऽ प्राय लंबा सेशन रहतै। अपने के ग्रो करै लए चाहै छी तऽ कनि समय दिए पड़त। कोनो बच्चा के अगर अहाँ कहबै जे 4 महीना 5 महीना में जन्म हेतै, बड़ी मुश्किल वाला बात छै। 9 महीना समय स्टैंडर्ड छै। हाँ, 10-15 दिन एक आध महीना ऊपर नीचा भए सकै छै, लेकिन अपन स्टैंडर्ड टाइम लेबे करतै। सो ग्रो करे के लागि अहाँके समय लगै छै और समय अपने के दिए पड़त। और अगर अहाँ चाहै छी एकदम शॉर्टकट वीडियो तऽ 1-1.5 मिनट के टिकटॉक देख सकै छी, 4-5 मिनट के वीडियो या आरो चैनल पर जा सकै छी जतऽ व्यू एकदम आबै। अहाँ सिखियौ नहि सिखियौ, लेकिन अहाँके एकदम शॉर्ट टाइम में मैसेज डिलीवर कर देत, क्विक डिलीवर कर देत। सो अपने ग्रो के लागि चाहै छी तऽ कृपया ई वीडियो के अंतिम तक देखबै। आइ के शीर्षक एकदमे चमत्कारिक छै और अपने के जिंदगी के परिवर्तन कर देत, ओहन टाइप के छै। अगर अहाँ एकरा महसूस करे सकबै, बुझे सकबै तब। सो हम एकटा कथा से शुरू करै लए चाहब। लोग प्रसंग से ज्यादा बुझै छै, डायरेक्ट बात कहला से भी जे कथा अहाँके एकदम स्पष्ट रूप से कोनो भी चीज के बुझाबै के प्रयास करै छै। सो हम बेसी समय नहि लगाइत कथा के ओर बढ़ै लए चाहै छी। एगो गाँव छलै, एकदम पथरीला गाँव, बुझियौ चट्टान के छेउमे, कोनो माउंटेन्स के छेउमे, पहाड़ के बगल के बस्ती। ओतऽ दुई जना साथी सब रहै छलै। एगो के नाम छलै राम, एगो के नाम छलै श्याम। राम और श्याम एक आपस में संबंधित लोग भी छलै और लंगोटिया पार्टनर भी, बच्चा के पार्टनर, चड्डी बनियान के उमेर से पार्टनर भेल। तऽ ओहि दूटा के दोस्ती यारी एकदम बढ़िया छलै। और उ सब हमेशा गाँव में तऽ एकदम गरीब रहे, लेकिन हमेशा सपना बढ़िया देखे कि जे एक दिन यार हम अहाँ करोड़पति बनबै, कि एकदम अमीर बनबै। मने मन सोचि के राखने रहे और हर दिन वएह ख्याल के साथ जिए। वएह ख्याल के साथ जिए जिए एक दिन एहन अपॉर्चुनिटी एलै। ओहि गाँव में की अहाँके पानी के बहुत अभाव रहे और पानी बड़ी दूर से लाबे पड़े, एकटा नदी से लाबे पड़े और उ नदी कनी गाँव से मतलब 1.5-2 किलोमीटर दूर छलै। तऽ ओतुका गाँव के आदमी सब ओहि दूटा के बोलेलकै, कहलकै तोरा सब तऽ भरि दिन बैठले रहै छी, करै छी कथी राम श्याम, तऽ बरू ई कर जे बाल्टीन में अगर पानी लए के अबी, एक बाल्टीन पानि लए के अबी तऽ $1, 2 बाल्टीन पानि लए के अबी तऽ $2, तऽ तू हमरा सबके पानि लाबि के दे तऽ आ अपना हिसाब से पैसा लिहे। तऽ राम और श्याम के एकदम खुशी से गदगद भए गेलै जे भाई जे अपॉर्चुनिटी के लागि बैठल छलियै, अपना सब करोड़पति बने के सपना देखैत रही, उ अपॉर्चुनिटी हमरा अहाँके अगाड़ी में प्रकट भए गेलै। चल आब काम करै छी कहिके दुनू जना एकदम खुशी एकदम गदगद भेलै और काम के शुरुआत करलकै। तऽ बिहान मनीष सब की करलकै, दुईटा बाल्टीन बोकलकै और अपन काम पर निकलि गेलै। और गाँव में एकटा कुआं जैसन बनेलकै, एकटा पोखरि जेहन बनेलकै ठाँव, जे ओ सब की करे बाल्टीन से लाबि के पानी राखे और जकरा आवश्यक है ओतऽ से पानी अपन लेके जाए, $1 दे और पानी लेके जाए। तऽ दुनूटा बाल्टीन लए के निकललै और नदी तक पहुँचे, रेगुलर पानी लाबे। लगभग एक दिन में उ सब 100 बाल्टीन पानी लेके चलि आबे। तऽ एक दिन में उ सब $100 कमा ले, मतलब बहुत मेहनत करे पड़े। तऽ लगभग 100 बाल्टीन पानी लेके आबे दुनू जना मिल के, तऽ $100 भए जाए। तऽ ओहि सबके की है, तऽ खाना के लागि पुगे, ओहि सबके खर्च करे के लागि पुगे। काल्हिके दिन तलिक मतलब 1 रुपया नहि छलै, आइ तऽ मतलब दिन में उ सब लगभग $100 कमबै छै। और ओहि सबके की है, तऽ खान पीन के लागि पुगे, लत्ता कपड़ा करै लए पुगे, मतलब हरेक चीज ओहि सबके पर्याप्त पैसा बुझाए लगलै कि। तऽ रेगुलर रूपसँ ओसभ एकदम खुशी हो आओर लगातार जोशके साथ काम करैत रहलै। जैसे जैसे समय बीतैत गेलै, 15-20 दिन काम करलकै, 1 महीना काम करलकै, 1 महीनाके बाद अहाँके की भेलै तऽ राम महसूस करे लगलै जे भाइ ई काम तऽ करै छी लेकिन बहुत मेहनतिया काम छै। और श्याम भी एकदम महसूस करे भाइ मेहनत तऽ बहुत करे पड़ै छै। रस रस दुनूटाके बॉडी पोस्चर जे छै पहिले सीधा चले, आ बाल्टीन बोकी तऽ सबके कंधा एकदम भारी है कि चलते हुए हाथ एना करके मतलब हल्का बॉडी पोस्चर लीप गेलै गाड़ी माथे। ओहि सबके मतलब चेहराके रंगत बदलि गेलै, रौनक बदलि गेलै। कथी के लगातार डेली 100 बाल्टीन ने पानी लबनाइ, 50-50 बाल्टीन दुनू कोइ मिलके लाबै दिनमे पानी लबनाइ मामूली गप नहि छलै। तऽ रामके ओ चीज स्ट्राइक करलकै कि लगातार सब दिन कते आने सकबी यार, आइ जाइ छी आनै छी, काल्हि आनै छी, आइ जवान छी मजबूत छी तऽ आनि लै छी पानि, आ काल्हिके दिनमे अगर शरीर अगर बिरामी भए गेलै, अगर अस्वस्थ भए गेलै तब तऽ पानि नहि आने सकबी, पानि नहि आने सकबी तऽ आमदनीके स्रोत रुकि गेलौ ने भाइ, हम तो जतऽ शुरू करने रही ओही ठाम पर पहुँच जेबी। तऽ राम एहि हिसाबसँ सोचै लगलै और श्याम कोनो फिकिर नहि, बस फिकिर कोन फिकिर हिसाबसँ अपन लगल छै, बस लाबै पानि एकदम साँझके आबै पानि बोकिके एकदम चलै होटलमे जाय, नहि माछ मछली की खेबै, नहि शराब पीबै, मतलब इंटरटेनमेंट करबै, पैसा बचेतै कपड़ा किनबै तऽ काल्हि ई करबै तऽ परसू ओ करबै, भेराइटीज भेराइटीजके पकवान खाइ, ओहेमे मस्त छलै। ओकरा नहि छलै मतलब कि शरीरमे की भए रहल छै, भविष्य की हेतै, तत्कालीन वर्तमान बढ़िआँ छै ओहि हिसाबसँ जियैत रहै। तऽ एक दिन राम कहलकै अगर वही नदी से लेके घर तलिक मतलब ई पोखरि तलिक अगर पाइप बिछा के जे पानी आनि लेती ने तऽ रेगुलर बाल्टीन लए के नहि जाय पड़तै, और अतै से जकरा जते बाल्टीन पानी चाही अपन देतियै और पैसाके स्रोत हेतै। तऽ ओहिमे की हेतै, काल्हि बीमार भी हेतियै तऽ हमर पाइपलाइन से तऽ पानी आबैत रहतै। तऽ एहि किसिमके ओकरा विचार सृजना भेलै। तऽ ओ आइडिया शेयर करलकै श्यामके साथे जे श्याम भाइ एनंग एनंग छै विचार, की करबी पाइपलाइन बिछाइ पड़तै, पाइपलाइन बिछेलाके बाद काम एकदम सजिलो भए जेतौ, कुछ समय लगतै लेकिन ओहि समयके बाद काम एकदम सजिलो भए जेतौ और आमदनीके स्रोत बढ़िआँ हो जेतौ। तऽ श्याम कहलकै हे यार एते लम्बा दूरी छै, चट्टानके फोड़िके आनै पड़तै, तऽ 6 महीना 7 महीना वर्षो दिन लगतै, ओते दिन नदी फोड़बी आमदनीके स्रोत घटि जेतौ, ई काम हमरा ठीक नहि लगलै कहिके श्याम ओहि चीजके मना करि दै छै। लेकिन राम अपने आप पर भरोसा करै छै, चल भाइ, ओ अपन आत्मबल से जागल छलै जे नहि हमरा ई करे पड़तै और पाइपलाइनके सृजना करे पड़तै कहिके ओ लगातार लागै छै। तऽ श्याम की करे, भरि दिन 50 बाल्टीन आने और $50 लए कऽ अपन इंटरटेन करे। और राम की करे तऽ आधा दिन पानी आने, भोर से लेके आधा दिन तलिक पानी आने, तऽ मानू श्याम 50 बाल्टीन आने ती 25 बाल्टीन आने, और आधा दिन ई की करे तऽ छेनी हथौड़ा से ओ चट्टान के फोड़ फोड़ के बिस्तारे बाँस के टुकड़ा के गोल गोल बना के मतलब ओहिमे बिछाइ जाय, पाइपलाइन बनाबै लए शुरू करलकै। तऽ शुरू शुरूमे की भेलै तऽ सबैजना ओहि गाँवके आदमी, ओतुका नेता, ओतुका ओकर साथी भाइ, इवेन ओकर साथी श्याम ओकरा मतलब पिंच करे लगलै, ओकरा मतलब जिसकाय लगलै। एकदम गाँव घरमे जे छै ने एकटा कोनो यूनिक काम करल लोक तऽ ओकरा मतलब कोन हिसाबसँ व्यङ्ग्य करै छै अहाँमे बुझैत हेबै, ओहि हिसाब सब जना ओकरा व्यङ्ग्य करल। ए राम बड़का पाइपलाइन वाला आदमी छियै, Ram the pipeline man, pipeline man कहिके ओकरा सब कुछ जिसकाबे लगलै। और राम के बहुत बढ़िया तरीका से था रहे कि हमें जे सपना देखने छी, जे पाइपलाइन बिछाबैके योजना बनेने छी, ई एकदम सजीले पूरा नहि होयवला छै, एहिमे अहाँके महीनो दिन लागि सकै छै, वर्षो दिन लागि सकै छै। ओकरा ई चीजके ज्ञात छलै और ओ अपने आपमे पूरा बिलीव करैत रहै, अपना आत्मविश्वास से ओ अपन काममे लगातार लागल छलै। और ओकरा भरोसा रहै जे काल्हिके जे आबैवला दिन छै ओ हमर सुनहरा दिन हेतै कहिके, हमर जे योजना छै ओ सफल भेलाके बाद हमर मतलब कोन हिसाबके सपना देखने छी ओ हम अपन सपनाके साकार करि सकै छी, ओ काल्हिके भविष्य पर एकदम नजर टिकेने छलै। और एक कात श्याम जे छलै तऽ एकर रामके तुलनामे दोबर काम करे, ओ $25 कमैती $50, ई एकदम से होटल में जाए, एकदम बढ़िया परिकार सब ऑर्डर करके खाए, बढ़िया लत्ता कपड़ा किने, साथी भाई सबके भी कहियो चाय पिलाए तऽ कहियो नाश्ता खिलाए। और कहियो काल ओ भट्टीमे लगभग हरेक रोज जाए काम करे तऽ बहुत मेहनत करे पड़े, तऽ ओ भट्टीमे लगातार जाए लगलै, मतलब हल्का ड्रिंक्स लेबै कहिके जाए। और ओतऽ एकरा थोड़ा बहुत पैसा रहै तऽ ई जब भी कोनो जोक्स कहे, बढ़िया कपड़ा रहे, रंग ढंग रहे, और जब भी कोनो जोक्स कहे तऽ सारा लोग भट्टीके एकदम हंसे, आहा श्याम एकदम खतरा आदमी, मिस्टर श्याम, मिस्टर श्याम कहिके ओकरा मतलब इज्जत करे लगलै लोग। और ओहि संग संगे की भेलै तऽ राम के काम अगर देखतियै और श्याम के काम, तऽ राम के काम में दोब्बर मेहनत नजर अयती। उ की करे तऽ श्याम अहाँके शनिवार के छुट्टी सेलिब्रेट करे, पेड लीव सब पाबे ओकर छुट्टी करे, शुक्रवार के दिन आधा काम करे, भोर के 10 से 5 काम करे, बाकी टाइम इंटरटेन करे। लेकिन राम की करे तऽ अहाँके लगातार काम करैत जाय। उ भरि दिनमे आधा दिन तऽ बाल्टीन बिकै आ बाकी जे टाइम रहै शनिवार के दिन या शुक्रवार के दिन या बाकी दिन भी उ मतलब छेनी हथौड़ा लए कऽ लगातार पाइपलाइन बिछाइते रहै। तऽ एना करि कऽ देखबै तऽ बुझाइ छै राम हरदम 24 घंटे ड्यूटी पर छै, ऑनलाइन ड्यूटी पर, और श्याम एकदम रिलैक्स एकदम चिल भए कऽ जिन्दगी जी रहल छै। और होइते समय गुजरैत गेलै, इंच फुटमे बदललै, फुट मीटरमे बदललै, मीटर किलोमीटरमे बदलै लगलै। और होइते एक समय एहन एलै जे राम नदी से लेके गाँव के आधा दूरी बराबर उ पाइपलाइन बिछाइते बिछाइते आनि लेलकै। आ ओहिके बाद देखियौ दृश्य बदलि गेलै। गाम समाज के नजरिया या राम के श्याम के मतलब काम करे के तौर तरीका में एकदमे डिफरेंस महसूस करे लगलै गाम के नाम। आब की करे राम आधा दिन में उ 50 बाल्टीन पानि आनि लै। किया? कियाकि ओकरा पाइपलाइन तक जायमे आधा दूरी मात्रे तय करे पड़े। मानो श्याम 2 किलोमीटर जाके अगर पानी उठा के लाबे पड़े तऽ राम 1 किलोमीटर में जाके उ पानी लेके आबे पड़े। तऽ उ भरि दिनमे 50 बाल्टीन आ रही, आधा दिनमे 50 बाल्टीन पानी आनि लै। तऽ एकर आमदनीके स्रोत बढ़लै और एकर मेहनत रस रस रंग लाबे लगलै। और एहि संग संगे की लगलै तऽ ई आधा दिन मात्रे काम करे और बिस्तारे ओ अपन चट्टान फोड़े। एहि संग संगे होइत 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 अहाँके श्यामके की भेलै तऽ शरीर एकदम बूढ़ा देखे लगलै, ओकर कंधा पूरा लिप गेलै एकदम से, मतलब भारी बोकैत बोकैत ओकर फेस पर रिंकल्स चललै, मतलब बूढ़ पुरान आदमी छै ओहन मतलब छाला बुझाए लगलै, बूढ़ पुरान आदमी जेहन ओकर फेस नजर आबे लगलै, ओकर बाल हल्का हल्का पाके लगलै और एकदम तनावमे रहै, रेगुलर मेहनत करे पर एकदम तनावमे रहै। कोइ कुछ कहै तऽ ओकरा मतलब झनझनाहट रीस उठने, झनक के रीस उठे ओकरा। आब उ दारू भट्टीमे भी जाय तऽ जोक्स कहै तऽ ओकर तनावके वजहसँ लोग ओते हँसै नहि, और दिन पर दिन कमजोर भेलै तऽ बाल्टीन भी बोकनाइ कनि कम करि देलकै। तऽ ओकरा आमदनीके स्रोत कम भेलै तऽ ओकर लाइफ स्टाइलमे भी रास एलै, कि मतलब कमी एलै। तऽ लोकसब ओकरा पर ओते ध्यान नहि दै। आ मिस्टर श्याम कहैमे ओते लोकके रुचि नहि जागै छै। आ राम जे रहै लगातार काम करिते गेलै और एक दिन होइत होइत एहन दिन एलै जे राम अपन गाँव तलिक जतऽ तालाब बनेने छलै, ओ पोखरि बनेने छलै, ओतऽ तलिक ओ अपन पाइप लाइबके पोखरिमे गिरा देलकै। आब की है तऽ राम अपन बैठल छै और पाइपलाइन से पानी आबै छै पोखरिमे। आब कते बाल्टीन अहाँके पानि चाही? 10 बाल्टीन, 20 बाल्टीन, 50 बाल्टीन, 100 बाल्टीन। ओ अपन कुर्सी लगा के बैठल छै, बस जकरा जते बाल्टीन चाही दे $1 पानि लए के। मतलब उ बैठल छै, सुतल छै, घूम रहल छै, ओकर पाइपलाइनमे हमेशा पानि लगातार रूपसँ आबि रहल छै कि। और श्यामके अगर पानी ओकरा अगर पैसा चाही तऽ पानी 2 किलोमीटर दूर जाके ओहि नदी से बाल्टीन में बोकि के लाबतै। एक बाल्टीन लाबलक तऽ $1। आब विचार करियौ जे राम कोन भविष्य देखलकै आ श्याम अपन भविष्य कोन हिसाबसँ देखलकै। सो ई दृष्टिकोण अछि कि लोकके अपन भविष्य देखैके। और राम बुझने छलै जे आइके त्याग तपस्या, आइके मेहनत, आइके लगनशीलता, दूरदृष्टिके परिणाम की अछि, ओ एकदम महसूस करलकै, अपन भीतरसँ महसूस करलकै। ओ दुनिया की सोचै छै ओकरा छोड़िके अपने आप पर भरोसा करके, अपन योजना पर भरोसा करके, अपन काबिलियत पर भरोसा करके, अपन आत्मविश्वासके आत्मबलके दम पर ओ अगाडि बढ़लै और जिन्दगीमे एकटा एहन मुकाम हासिल करलकै जे लोकके एकटा सपना अछि। आब बैठल रहै छै, पैसा आबै छै। आब एहिसँ बढ़िआँ आमदनीके स्रोत कथी भए सकै छै? और एहि सङ्ग सङ्गे आब अगाडि बढ़ैत जिन्दगीमे अगाडि बढ़लै दुनू पार्टनर। और राम विचार करलकै ई तऽ एकटा गाँवमे बिछालियै, एहि सङ्ग सङ्गे आरो गाँवमे ई पाइपलाइन बिछाइ पड़तै कहिके श्यामके ओ कन्विन्स करे लगै छै, चल भाइ अखन तऽ एकेटा गाँवमे बिछालियै, कोनो बात नहि, तू अपना हिसाबसँ काम कर लिहऽ, अपना हिसाबसँ, आखिर दुनू जना पार्टनर छै, चल दोसर गाँवमे बिछाबै, हमरा अकेले नहि हेतै, तोहर सहयोग चाही, हमरा अनुभव भेलै, लेकिन सङ्ग सङ्गे तोहो काम कर और ई सीख, आ दुनूके मिलके बहुत सारा गाँवमे पाइपलाइन बिछाबै और बहुते पैसा कमाबे। जे हम तुझे सपना देखने छी करोड़पति अरबपति बनेगी, पाइपलाइनके माध्यमसँ उ सपना पूरा करबै कहिके दुनूटा हाथे मालो करिके अगाडि बढ़ै लए चाहै छै। तऽ आब ई जे अपनेके कथा सुनेलहुँ, एहि कथामे देखियौ सन्दर्भ की छै तऽ आमदनीके स्रोत लगातार कोन हिसाबसँ निर्माण करबै ओहिके बारेमे एहि कथामे समावेश छै। ओहि सङ्ग सङ्गे अहाँके दीर्घकालीन योजना की छै, दीर्घकालीन आमदनीके स्रोत केना हेतै सेहो एहि कथाके माध्यमसँ स्पष्ट होइ छै, आओर अल्पकालीन आमदनीके स्रोत की छै ओहो एहिमे चर्चा होइ छै। आओर ई कथा जे अपनेके हम सुनेलहुँ, ई the parable of the pipeline Burke Hedges नामके राइटरके किताबसँ उधेड़ के लेने छी। पैरेबल ऑफ the pipeline किताबके नाम छै और लेखक बर्क हेजेस छै, अमेरिकन राइटर छै और बहुत बढ़िआँ किताब छै। अगर अपनेके फुर्सत मिलत तऽ किताब कीन के पढ़बै, अहाँके लाइफ चेंजिंग बुक भए सकैए, एहन उत्कृष्ट किताब छै। हम जहियासँ पढ़लियै हमर मतलब लाइफमे एकटा जे छै ने मतलब नजरिया कुछ और भेलै कि ई आमदनीके स्रोतके लए के। ओहि कथामे अहाँके दुईटा प्रसङ्गके बारेमे हम चर्चा करब। एकटा राम द पाइपलाइन बिल्डर, जे एकटा नियमित आमदनीके स्रोत बनेलकै, अहाँ काम करियौ नहि करियौ, एकचोटि काम करलियै और लगातार वर्षों तलक ओकर ओहि सिस्टमके अहाँ प्रतिफल प्राप्त करैत रहू। और दोसर श्याम, जकरा द बकेट कैरियर, बाल्टी बोकैवला आदमी कहिके चिन्हल जाइ छै, द बकेट कैरियर कहिके। और ओहिमे की होइ छै अहाँके जाबे तलिक बाल्टीन बोकली ताबे तलिक अहाँके आमदनीके स्रोत एतै। अगर अहाँ बाल्टीन बोकै लए छोड़ि देलियै तऽ अहाँके तलब बन्द भए गेलै, अहाँके आमदनीके स्रोत बन्द भए गेलै। एकरा आब व्यवहारिक जीवनमे अगर कम्पैरिजन करिके देखबै तऽ कोनो एकटा आदमी एकटा सिस्टम डेवलप करैमे मेहनत करलकै कि, चाहे ओ एकटा व्यापार स्थापना करलकै, एकटा उद्योग स्थापना करलकै, या एकटा नेटवर्क प्रणालीमे अपन बड़का नेटवर्क सिस्टम बनेलकै, या एकटा जे छै ने जेना एकटा स्टॉको मार्केट एकटा इन्वेस्टमेंटके बढ़िआँ प्लेटफॉर्म छै, बढ़िआँ कंपनी जे वर्षों तक एकदम ग्रोथ करि रहल छै, जेना एप्पल माइक्रोसॉफ्ट सब भेलै, ओहन कंपनीमे लगानी करिके छोड़ि देलकै और वर्षों तलिक की छै एक दाबके इन्वेस्टमेंट बारम्बार ओहिमे से प्रतिफल प्राप्त करैत रहल, अपन खाइत रहल, अगाडि बढ़ैत रहल। सो एकटा भेल जे सिस्टम निर्माण करलकै, एकचोटि मेहनत करलै, ओकरा 2-4 महीना 5 महीना 6 महीना साल भर 2 साल 4 साल 5 साल लगलै, लेकिन ओ एकचोटि निर्माण करलाके बाद लगातार आमदनीके स्रोत प्राप्त करैत रहै छै। तऽ दोसर तरफ बकेट कैरियर छै, जाहिमे की भेलै अहाँके छोट मोट व्यवसाय जे दैनिक रूपमे काम करै पड़ै छै और खास करके तलबमे जे काम करै छै, जागिरे मानसिकताके आदमी आबै छै। जागिरमे की होइ छै अहाँके आइ अहाँ काम करलियै, ई महीना काम करलियै तऽ अहाँके आइके तलब मिललै, ई महीनाके तलब मिललै। अहाँ 1 साल काम करलियै तऽ 1 सालके तलब मिललै। अगर अहाँ काम करे नहि गेलियै तऽ अहाँके तलब नहि एलै। अहाँ 1 महीना काम नहि करलियै तऽ 1 महीनाके तलब अहाँके नहि एतै। तऽ एकरा अंग्रेजी शब्दमे टाइम फॉर मनी ट्रैप कहलक कि पैसाके लागि समयके बन्धन। अगर अहाँ भर दिन आइ अहाँ अगर समय देलियै तऽ समय बराबर अहाँ पैसा प्राप्त करबै। से आब ई डिसीजन अहाँके करैके पड़तै कि जे अहाँ लॉन्ग टर्म इन्वेस्टमेंट करके मतलब लॉन्ग टर्म योजना दीर्घकालीन रूप से आमदनीके स्रोतके निर्माण करै लए चाहै छियै, या अल्पकालीन रूप से अहाँ 10-20 हजार एकटा जे छै ने जे छोट मोट अहाँ एकटा तलब बड़का भी भए सकै छै, जरूरी नहि छै कि 10-20 हजार हेतै, 10-20 हजार 30 हजार 40 हजार 1 लाख 2 लाख 5 लाख भए सकै छै, लेकिन तलब होइ छै। अहाँ काम करलियै तऽ पाबबै, नहि करलियै तऽ नहि पाबबै। अगर काल्हिके दिनमे अहाँ बीमार पड़ि गेलियै, अहाँ अस्वस्थ भए गेलियै, या कोनो कारणवश अहाँ काम करैके लायक नहि रहलियै, तऽ अहाँके स्रोत की होइ छै, रुकि जाइ छै कि। तऽ आब अहाँ डिसाइड करियौ जे लॉन्ग टर्म घोड़ाके मतलब लॉन्ग टर्म रेसमे दौड़ैवला घोड़ा बनबै या शॉर्ट टर्मके लंगड़ा घोड़ा बनै डिसाइड करबै। अहाँ पाइपलाइन बिल्डिंगमे के तरफ जेबै या बकेट कैरिंगके तरफ जेबै, ओ अहाँ प्रॉपरली डिसाइड करियौ। देखियौ ई की होइ छै, हम अहाँ गाँवमे व्यावहारिक रूपसँ एकटा देखबै तऽ हमर अहाँके पापा सबके कम्पैरिजन करिके हम हल्का देखै लए चाहब। जेना हमर पापा हेवर डॉक्टर छै, हुनका काम करलकै। देखियौ बच्चा से पढ़लकै लिखलकै, जागिर करलकै, बहुत मेहनत करिके संघर्ष करके एकटा प्लेटफॉर्म बनेलकै, लगभग 30 बरस काम करलकै, रिटायर भेलै और जे कमेलकै जे करलकै जे प्रोग्रेस भेलै ओ भेलै। ओहिके बाद हमर पाली एलै। आब देखियौ हमरो की करे पड़लै तऽ एकदम जीरो लेवल से कि एकदम बच्चा से लेके ऊपर तलिक पढ़े पड़लै। ओहिके बाद जागिरके लागि हमरा भी संघर्ष करे पड़लै और ओ जागिर प्राप्त करलाके बाद आब हमर भी की हेतै, 10-20 बरस 30 बरस 40 बरस 50 बरस काम करू, ओहिके बाद ओ जागिर खतम भेलै। तऽ हमर बच्चाके भी एकदम जीरो लेवल पर शुरू करे पड़ै। जतऽसँ हमर पापा शुरू करलकै, जतऽसँ हम शुरू करलियै, हमर बच्चा भी वही ठाम पर से शुरू करतै। और एकर बदला अगर पापा जागीर करलकै भर जिंदगी ठीक छै, बकेट कैरिंग काम करलकै कोनो बात नहि, अगर हम जागीर नहि करके अगर सिस्टम डेवलप करैके तरफ लगिए, 5-10 बरस 15 बरस 20 बरस मेहनत करिए और एकटा बेहतरीन सिस्टम बनाबिए, तऽ काल्हिके दिनमे की हेतै तऽ हम जे जगह पर से छोड़बै हमर बच्चा ओतऽ शुरू करतै। जेना राम एगो पाइपलाइन के अवधारणा विकास करलकै, पाइपलाइन बनेलकै, ओ कंपनी कते तक लए जा सकतै। ओहिके बाद अगर ओकर बच्चा हेतै तऽ ओ की करतै, ओकरा जीरो से पाइपलाइन नहि बिछाइ पड़तै। कि ओ की करतै तऽ ओकर पप्पा जतऽ लए जाके ओ स्थिति छोड़लकै ओतऽसँ ओ की करतै तऽ शुरुआत करतै। तऽ अहाँके एक पीढ़ीके देन ओकरा की भेलै, ओकर संघर्ष अहाँके आबैवला पीढ़ीके ओ संघर्ष नहि करऽ पड़लकै और ओ एक लेवल ऊपरसँ शुरू करलकै। तऽ अहाँके की हैत, पीढ़ी दर पीढ़ी अहाँके ग्रोथ होइत जायत। जे अहाँ ई अम्बानीके देखने छियै, जे अहाँ ई नेपालमे चौधरी ग्रुप देखने छियै, या बड़का बड़का बिजनेसमैन, बड़का बड़का घराना सब, बिजनेस टाइकून सब देखने छी, ई सब कतऽसँ उत्पत्ति होइ छै? ओ सब अहाँ देखै छी जे फल्लाँ आदमी ओहो एते जिन्दगीमे कर, लेकिन ओकर पुस्ता दर पुस्ता की करलकै तऽ पाइपलाइन निर्माण करैत गेलै और स्टेप बाय स्टेप, एक पुस्ता एक लेवल पर, तऽ दोसर पुस्ता दोसर लेवल पर, तेसर पुस्ता तेसर लेवल पर काम करिते गेलै और आइ अहाँ देखै छियै अरबपतिके लिस्टमे छै। सो एहि हिसाबसँ लाइफमे अगाडि बढ़ल जाइ छै ने। आब अहाँ विचार करियौ जे नियमित आमदनीके स्रोत अहाँ कोन हिसाबसँ प्राप्त करै लए चाहै छी, दीर्घकालीन योजना पर काम करै लए चाहबै या अल्पकालीन योजना पर। एहि विषयमे अहाँ विचार करबै, मनन करबै। और एहि सङ्ग सङ्गे आइके वीडियो हम कनि लम्बा भेलै और ज्यादा वक्त खर्च नहि करैत आइके वीडियो हम अते अन्त करै लए चाहब। उम्मीद करै छियै अपने सब एहि शीर्षक पर गहिरा सोच विचार करबै, अपन मनमे मंथन करू। और अगर आइके वीडियोमे कोनो अहाँके एहन चीज बुझाइए जे से असन्तुष्ट हेबै या कोनो पक्ष नहि बुझल या कोनो चीजमे अपनेके और बुझैके उत्सुकता छै तऽ अपने ई कमेंट सेक्शनमे जाके कमेंट करबै। और अहाँके अगर ई चैनल बढ़िआँ लगैए तऽ सब्सक्राइब करू, लाइक करू और वीडियोके सकेसम्म अपन साथी सर्कलमे शेयर करू ताकि सब जनाके फायदा होइ। और अगाडि वीडियोमे अहाँ कोन शीर्षक पर देखै लए चाहै छियै ओ शीर्षकके अगर अहाँ उल्लेख करबै तऽ ओहि शीर्षकसँ सम्बन्धित वीडियो हम बनाबैके प्रयास करबै। और आइके वीडियोसँ हम विदा हेलै चाहै छी। नमस्कार, have good time.